टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तैर देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यहुन्ना के तैर देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत। दुखक कालमे के हमरा सेवत, दुखक कालमे के हमरा सेवत। सत्यक बाट देख लऽ चलू हमरा, सत्यक बाट देख लऽ चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। अहाँके तऽ मालूमे आयत जे हमरा सब अखन पहिल तिमुथिसके पोथीके अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि पोथीके 4 अध्यायके 6 पदसँ लऽ कऽ 16 पद धरि देखब। एहिठाम एहि तरह व्यवस्था अछि जे हम अहाँके सन्मुखमे राखि रहलहुँ हेँ कि नीक सेवक बहुत किछु कऽ सकैत छथि। ध्यान दियौक, नीक सेवक बहुत किछु कऽ सकैत छथि। आ जँ अहाँ भाय सभक एहि बातक स्मरण करैत रहब तऽ मसीह यीशुक नीक सेवक ठहरब। एहिके बाद विश्वास आर ओहि नीक उपदेशक बातसँ जे अहाँ मानैत आयल छी अहाँक पालन पोषण होइत रहैत। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पहिल तिमुथिसक पोथी 4 अध्याय आ तकर 6 पदमे देखलहुँ हेँ। आ जँ अहाँ एहि बातक स्मरण दियाबैत रहब तऽ नीक होइत। पौलुस तिमुथीके हुनक प्रेरिताईक काजक सम्बन्धमे चेतौनी दऽ रहल छथि। एहन किछु लोक हैत जे प्रथम विश्वासक तऽ इनकार करताह आ तकरा बाद पुनः ओहि स्थान पर आबि जेताह। एहि बातक जवाबमे तिमुथियोके अपन विश्वासी सभक चेतौनी देबाक छनि। अहाँके प्रभु यीशुके नीक सेवक बनबाक आवश्यकता अछि। प्रत्येक विश्वासी जे प्रभु यीशु मसीहके सेवक थिकाह, सेविका थिकाह, हुनका नीक विश्वासी बनि कऽ रहबाक छनि। प्रभुक सेवक होयबाक आवश्यकता यह अछि। एहिठाम पौलुस प्रभुक वचनक सेवकक जकाँ तिमुथीक संगे व्यवहार कऽ रहल छथि। दोसर गपमे एहिठाम संत पौलुस तिमुथीक जकाँ एकटा धियापुताक जकाँ नहि, मुदा हुनका संगे एकटा प्रभुक नीक सेवकक जकाँ व्यवहार कऽ रहल छथिन। ओ अपना आपके नीक दर्शन आर प्रभुक वचनमे मजबूत करू आ एहि रीतिसँ विश्वासीके आ परमेश्वरक वचनमे मजबूत होयबाक छनि। दोसर गपमे जेना ओ हुनका बाजि रहल छथि कि प्रभुके वचनमे मजबूत भऽ जाउ, हमरो सभक इएह काज अछि कि हमरो सब पवित्र वचनक पढ़ैमे, बुझैमे वा सीखैमे मजबूत भऽ जइए। परमेश्वरक वचनमे जँ अहाँ मजबूत रहब तऽ अहाँ खाली एहनक बासन नहि होयब जाहि बासनक लोक प्रयोग नहि करतथि, प्रभु अहाँके प्रयोग करबाक लेल तैयार छथि। ई एकटा बड्ड ऐतिहासिक काज अहाँक जिनगीक लेल हैत। एहि जिनगीमे बितेलाक बाद हमरा सभक परमेश्वरक वचनमे मजबूत होयबाक अछि, किएक तऽ एहि जिनगीमे बितेलाक बाद जँ अहाँ प्रभुक वचनमे मजबूत रहब तऽ ओतोक जिनगीमे अर्थात अनंत कालक जिनगीमे अहाँ स्वयंके आर बेसी मजबूत बुझब, समझब आ देखब। स्वयंके खूब मजबूत करबाक आवश्यकता अछि सोझ गपमे। किछु विद्वान सब अर्थात किछु विद्वानक ई मत राखैत छथि वा हुनक मत छनि कि इफिसुसमे बड स्थिति खराब रहैक आर किछु झूठा धर्मगुरु सभक लोक सबके बहकेबाक काज करैत रहैक। तिमुथी संघर्ष कऽ रहल छलाह तैं संत पौलुस हुनका एहि बातक बतौलनि। अब कथा जे होइक, भऽ सकै छै कि बात सत्येके हेतैक, किएक तऽ आजुक युगमे एहि तरहक लोक छथि। हुनका आओर बेसी किछु करबाक छनि जे ओ तऽ प्रभुक वचनक लेल काज कऽ रहल छलाह। संत पौलुस कहैत छथि कि जे जतेक बात जिनगीके करबाक अछि, अर्थात तिमुथीके करबाक अछि आ जे हुनका करबाक काज भेटल रहनि, ओ सभटा बातक ओ कऽ रहल छलाह। संत पौलुस तिमुथीके झूठा शिक्षा और मिथ्या प्रेरिताईके विषयमे सेहो चेतौनी दऽ रहल छथि। ओ एहि दुनू बातक ऊपर ध्यान देबाक विषयमे आ एहि बातक ऊपर आवश्यकताक विषयमे ओ बाजि रहल छथि। मुदा अहाँ अशुद्ध और बुढ़ियाक जकाँ किस्सा कहानीसँ दूर रहू और भक्तिक लेल प्रयत्न करू। एहि बातक एहिठाम पहिल तिमुथियुसक पोथी 4 अध्याय के 7 पद में बताओल गेल अछि। अर्थात एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि जे हुनका मोनमे तऽ बहुत बातक रहबाक आवश्यकता छनि जे बड शीघ्रतामे आगाँ जाइत अछि। युवा अवस्थामे बड सावधान रहबाक सेहो आवश्यकता अछि। अहाँ भटकि सकलहुँ हेँ, अहाँ झकझकौआके देख कऽ, सुन्दरताके देख कऽ ओहि दिस जा सकलहुँ हेँ। वृद्ध लोग के लेल सेहो आदेश छनि कि अहाँ सब नीक भोजन देख कऽ ओम्हर जा सकलहुँ हेँ। ध्यान राखू, अहाँ विश्वासी थिकहुँ हेँ, अहाँके नीक भोजनक दिस मन नहि लऽ जेबाक अछि, किएक तऽ प्रभुक वचन सबसँ नीक आ मधुर भोजन अछि। ओहिमे पानि मिला कऽ कोनो काज नहि करू, अर्थात जे वचन प्रभु अहाँके देने छथि एहिमे किछु मिला जुला कऽ अहाँ नहि बताबियौक। तिमुथीके अपन व्यक्तिगत जिनगीमे ईश्वरीय तथ्यक प्रयोग करबाक रहनि। ओ तऽ बड सकारात्मक कथा छल जे नव नीत अर्थात रोज रोज नीत आ नव भइल जा रहल अछि। अर्थात प्रभुक वचनके अहाँ अपन जिनगीमे नित दिन नव रूपमे देख सकलहुँ हेँ, नव रूपमे प्रकट कऽ सकलहुँ हेँ, नव रूपमे सीख सकलहुँ हेँ। पहिल तिमुथियुसक पोथी 4 अध्याय तकर 7 पद एहि तरह कहैत अछि, दैहिक साधनोसँ कम लाभ होइत अछि, मुदा भक्ति सब कथाक लेल लाभप्रद अछि, किएक तऽ वर्तमान जिनगी और आबऽवला जिनगीके प्रतीक्षा एहि द्वारा अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ पहिल तिमुथियुसक पोथी 4 अध्याय आ तकर 7 पदमे। दैहिक व्यायामसँ बड्ड कम फायदा अछि। दोसर गपमे दैहिक व्यायाम करलासँ बड्ड कम फायदा होइत, मुदा जे सब परमेश्वरक वचनक संगे व्यायाम कऽ रहल छथि हुनका बहुत बेसी फायदा भेटतनि। जे पौलुसक दैहिक व्यायामक नकार दैत छथि से नहि, ई वास्तविकता अछि अहाँ व्यायाम करू, पवित्र पोथी बाइबिल मना नहि करैत अछि। पौलुस लगभग 3 बरख धरि इफिसुसमे छलाह, जतऽ ओ अलौकिक बातक लोकके सिखौलथि, लोकके बतौलथि आर हुनका सभक आत्मिक रूपमे सेहो मजबूत कऽ देलनि। आ ओतऽ ओहि प्राङ्गणमे लगभग 1000, दोसर गपमे अहूसँ बेसी 100,000 लोक बैसल छलाह। ओहिठाम धौग चलैत छलैक, किएक तऽ ओतऽ बहुत तरहक काज छलैक जे प्रतियोगात्मक दृष्टिकोणसँ होइत छलैक। सोझ गपमे ओतऽ खेलक एकटा प्रतिस्पर्धा चलैत छलैक। पहिल कुरन्थियोक पोथी 9 अध्याय तकर 24 पदसँ लऽ कऽ 27 पद धरि मे अहाँ बहुत किछु एहि विषयमे देखैत छी। जतऽ पौलुस व्यायामक विषयमे बताबैत छथि, ओतौ जा कऽ अहाँ एखनो ओहि अलौकिक बातक देख सकैत छी जतऽ संसारक प्रथम ओलिम्पिक आयोजन भेल रहैक। ओहि स्थानक लोक जा कऽ एखनो देखैत छथि आ ओहि नामसँ एहि खेलके, एहि प्रतिस्पर्धाके नाम ओलिम्पिक पड़ल छलैक। हमरा लोकनि जे इतिहासक छात्र छी जानैत छी। पौलुस दैहिक व्यायामसँ बेसी ईश्वरीय बातक ऊपर मेहनत करबाक ऊपर जोर दऽ रहल छथि। पौलुस चाहैत छथिन कि अहाँ दैहिक व्यायाम करू, एहि बातसँ इनकार नहि कऽ रहल छथिन, मुदा ओ कहैत छथिन कि नीक हैत कि दैहिक व्यायामसँ बेसी अहाँ आत्मिक व्यायाम करू, प्रभुक वचनक अध्ययन करू, किएक तऽ दैहिक बातक बड्ड शीघ्रतामे समापन भऽ जाइत अछि, समाप्त भऽ जाइत अछि, मुदा ईश्वरीय बात सब ठाम नीक अछि आर ओ बड्ड शीघ्रतामे समाप्त नहि होइत अछि। दोसर गपमे ओ कहियो समाप्त नहि होइत अछि। ओ सब ठाम सब परिस्थितिमे मनुक्खके फायदामन्द लागैत अछि, मनुक्खके फायदा पहुँचाबैत अछि, किएक ने ओ दैहिके कथा किएक नहि रहैक, ओ सब ठाम अहाँके फायदे करत। एहि बातक ज्ञान ओ तिमुथियुके दऽ रहल छथि। अर्थात तिमुथियुसके ओ बता रहल छथिन कि दैहिक प्रक्रिया तऽ दैहिक समाप्तिके बाद खतम भऽ जाइत अछि। दोसर गपमे दैहिक प्रक्रिया, दैहिक व्यायाम तऽ देहीके समाप्तिके साथ समाप्त भऽ जाइत अछि, मुदा ईश्वरीय प्रक्रिया एहि जिनगीके बादो चलैत रहैत अछि, किएक तऽ एहि देहीके त्यागलाक बाद हमरा सब प्रभुक लग जायब आ हमरा सब गोटेके नव देही भेटत। ई तहने सम्भव हैत जहन हमरा सब आत्मिक रूपे मजबूत भऽ जेबैक। यैह ईश्वरीय प्रेरणा अछि। ई दैहिक प्रक्रिया नहि अछि, ई ईश्वरीय प्रक्रिया अछि। तहन ईश्वरीय प्रक्रिया जे अहाँक जिनगीसँ भऽ रहल अछि तकरा समाप्त करबाक जरूरत नहि थिक। ई बात सत्य आ हर तरहे मनयोग अछि। पहिल तिमुथियुसक पोथी 4 अध्याय तकर 9 पदमे संत पौलुस एहि बातक ऊपर जोर दऽ रहल छथि कि ई बात सत्य आ हर तरहसँ मनयोग अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी पहिल तिमुथियुसक पोथी 4 अध्याय के 9 पदमे। संत पौलुस जाहि बातक आगाँ बाजने रहथि ओ एहि बातक बाजि रहल छथि। अहाँ एहिठाम इफिसुसक प्रथम शताब्दीके बातक देखैत छी जे हुनका सभक जिनगीक विषयमे अछि, मुदा ई बात कालान्तरमे लगातार क्रमबद्धतामे मनुख जातिके जिनगीमे होइत रहतैक। अहाँ ओहि बातक ओहिठामसँ लऽ कऽ एतऽ धरि अयबाक सम्बन्धमे बाजैत छी आर एहि बातक एहिठाम कहल गेल अछि, ओ सिखा रहल छथि तिमुथियुसके। पहिल तिमुथियुसक पोथी 4 अध्याय तकर 10 पद एहि बातक कहैत अछि, आर हम परिश्रमक प्रयत्न सेहो एहि द्वारा करैत छी जे हमर आशा ओहि जीवित परमेश्वरक ऊपर अछि जे सब मनुखक विशेष कऽ कऽ विश्वासीक उद्धारकर्ता थिकाह। एहिठाम संत पौलुस इशारा कऽ रहल छथि कि हम एहि बातसँ बेसी परिश्रम करैके अहाँके आज्ञा दऽ रहलहुँ हेँ, सलाह दऽ रहलहुँ हेँ कि एहि बातसँ समस्त मनुख जातिके फायदा हेतैक आ विशेष कऽ कऽ विश्वासीके फायदा हेतैक जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेने छथि। आ हम एहि द्वारा मेहनत सेहो कऽ रहलहुँ हेँ, परिश्रम सेहो कऽ रहलहुँ हेँ, किएक तऽ हम जानैत छी कि हम किनका लेल मेहनत करैत छी। आ जँ अहाँ प्रभु यीशुके लेल बड्ड छी, मानि लियौ जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके लेल ठाढ़ छी, ताड़ना सहि रहल छी, तऽ प्रभु यीशु मसीह अहाँके जरूर परिश्रमक फल देताह, अहाँके ओ बिसरौता नहि। मनुख भऽ सकैछ कि अहाँके छोड़ि देत, भऽ सकैछ कि ओ धोखा दऽ देत, भऽ सकैछ कि ओ अहाँके एम्हर ओम्हर कऽ देत, मुदा प्रभु यीशु मसीह अहाँके कहियो एम्हर ओम्हर नहि करतथि। प्रभु यीशु मसीह समस्त मनुख जातिके उद्धारकर्ता थिकाह। एहि बातक हमरा लोकनि यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय के 16 पदमे बेर बेर पढ़ि कऽ देखने छी। ओतऽ लिखल गेल अछि, किएक तऽ ओ मनुख जातिसँ ततेक प्रेम कयलथि जे ओ अपन एकलौता पुतके दऽ देलनि, जाहिसँ जे केओ हुनका पर विश्वास करे तो नाश नहि हुएक मुदा अनन्त जिनगी पाबेक। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी आओर दोसर ठाम दोसर रीतिसँ पहिल यूहन्नाक पोथी 2 अध्याय के 2 पद में एहि बातक ऊपर सेहो बड विस्तारसँ ओतऽ बताओल गेल अछि जे बड गंभीर तथ्य अछि। पहिल तिमुथियुसक पोथी 4 अध्याय तकर 11 आओर 12 पद एहि तरह कहैत अछि, एहि बातके अहाँ आदेश दिअ आओर हुनका यह कथाके सिखाबैत रहू। अहाँके जवानीके केओ तुच्छ नहि बुझैक, मुदा वचन, चाल चलन, प्रेम, विश्वास आओर पवित्रतामे विश्वासक लेल अहाँ आदर्श बनू। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पहिल तिमुथियुसक पोथी 4 अध्याय तकर 11 आओर 12 पदमे बतायल गेल अछि। अहाँक जवानीके केओ तुच्छ नहि बुझैक, मुदा वचन, चाल चलन, प्रेम, विश्वास आओर पवित्रतामे विश्वासक लेल अहाँ आदर्श बनू। आ जँ अहाँ विश्वासक लेल आदर्श बनब, जँ अहाँ विश्वासीके सन्मुखमे नीक भऽ कऽ ठाढ़ होयब कि अहाँ एकटा नीक विश्वासक थामि कऽ चलि रहलहुँ हेँ, तहन ओ सब अहाँसँ सिखताह। अर्थात एहिठाम जवान तिमुथियुसके संत पौलुस सिखा रहल छथि कि अहाँ अपन कलीसियाके लोकके कोना सिखेबैक, किएक तऽ अहाँ कलीसियाके अधिकारी थिकहुँ हेँ, अहाँ कलीसियाके अगुआ थिकहुँ हेँ। अहाँके जवानीके केओ तुच्छ नहि बुझैक, किएक तऽ जवानीके कालमे लोक परमेश्वरक दिस कम आ दुनियाक दिस बेसी रहैत छथि। ओ बड्ड सावधान रहबाक आज्ञा हुनका दऽ रहल छनि, किएक तऽ एहिठाम तिमुथियुस एकटा युवाक रूपमे छथि आ संत पौलुस वृद्ध भऽ गेल छथि। संत पौलुस तिमुथियुके बता रहल छथिन जे अहाँके कोन बात सबमे उदाहरण बनबाक अछि। वचनमे आओर प्रभुके नाममे अहाँके उदाहरण बनबाक अछि। हुनका लेल अहाँके नमूना बनबाक अछि पवित्रतामे, खूब मेहनत करऽमे, लोकसँ प्रेम करैमे। आ पवित्र पोथी बाइबिलके अध्ययन कऽ कऽ नव नव बात ओहिमे सँ निकालि निकालि कऽ लोकके बतेबामे। पवित्र पोथी बाइबिल एहन कोनो कठिन पोथी नहि अछि जाहि पोथीके मनुख नहि बुझि सकैछ। कमसँ कम पढ़ल लिखल लोग जे बहुत कम पढ़ल लिखल छथि, जँ हुनका हृदयमे प्रभु यीशु मसीहके प्रेम आबि जेतनि, जँ हुनक नेह घुसि जेतनि, तऽ बड आसानीसँ एहि पोथीके बुझि सकैत छथि। लगले दोसर ठाम जँ हुनका हृदयमे प्रभु यीशु मसीहके प्रति आदर भाव नहि रहतनि, तहन पवित्र आत्मा हुनका जिंदगीमे काज नहि करतनि, तहन ओ पवित्र वचनके नहि बुझि सकता आ हुनका ई बात बड कठिन मालूम पड़तनि। अहाँमे से बहुत केओ एहि बातक आगाँ अर्थात पहिने पहिने लिखने छलाह कि अहाँ की बाजैत छी हमरा नहि बुझैमे आबैए, मुदा कालान्तरमे ओही भाइ सब लिखनाइ आरम्भ कयलथि कि तऽ बड सरल अछि, बड विनीत अछि, बड सौम्य अछि, बड सुखद अछि, बड नीक अछि, शान्ति देबऽवला अछि, हम बड आसानीसँ बुझि रहल छी। एकर उदाहरण अहाँ स्वयं छी। एहि बातक उदाहरण अहाँ स्वयं बनि कऽ हमरा एहिठाम लिखलहुँ हेँ। हम अहाँके धन्यवाद दैत छी, किएक तऽ प्रभु अहाँक संगे काज कऽ रहल छथि आर अहाँक नेह प्रभुमे गहीर भेल जा रहल अछि। पहिल तिमुथियुसक पोथी 4 अध्याय आ तकर 13 पद एहि तरह कहैत अछि, जाबे धरि हम नहि आयब ताबे धरि पवित्र पोथीके पाठ करनाइ, उपदेश देनाइ और सिखाबऽमे तल्लीन रहू। एहि बातक आज्ञा हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीमे देख रहल छी। जाबे धरि हम नहि आयब, ई बात प्रभु यीशु मसीहक दिस इशारा अछि। एहिठाम संत पौलुस सेहो बता रहल छथि कि अहाँ अपन कलीसियाके सिखाबैत रहू जाबे धरि हम अहाँके लग नहि आयब। प्रभुक सेवकक पवित्र पोथीके पाठ बड सार्वजनिक कऽ कऽ पढ़बाक छनि, अर्थात सार्वजनिक कऽ कऽ पवित्र पोथीके गूढ़ गूढ़ बातक बतेबाक छनि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह स्वयं कहैत छथि कि एहन कोनो बात अब नहि बचि गेल जे हम अहाँके नहि बतेलहुँ आ जे बतेबाक आज्ञा पिता हमरा देने छलाह। अर्थात ओ मनुखके मजबूत करबाक विषयमे गप कऽ रहल छथि। जाबे धरि कलीसियाक लोक प्रभुमे मजगूत नहि भऽ जेतैक ताबे धरि ओ कलीसियाके मजगूत नहि बना सकैत छथि, किएक तऽ लोके कलीसिया अछि आ लोकेसँ कलीसिया मजगूत होइत अछि, ओ कोनो भवन नहि अछि। अर्थात खाली भवन तऽ अहाँ कतहु ठाढ़ कऽ सकलहुँ हेँ, प्रार्थना भवन लिख दियौ, भवनके ठाढ़ कऽ दियौ, प्रभुके मन्दिर बना दियौ, मुदा मन्दिर खाली देवारे नहि होइत अछि, मन्दिर तऽ हमरे सब छी जे सब विश्वासी थिकाह। यह बात तिमुथियुसके अर्थात युवा तिमोथियुसके संत पौलुस व्यक्तिगत रूपे अपन जिनगीसँ सिखा रहल छथि कि अहाँके कोना कऽ मजबूत होयबाक अछि आ अहाँके कोना कऽ अपन कलीसियाके लेल एकटा उदाहरण बनि कऽ सन्मुखमे अयबाक अछि। सेवकक प्रभुक वचनमे बड्ड सार्वजनिक भऽ कऽ ई बात कहबाक छनि। अहाँक वा हमरा आत्मिक जिनगीमे मजबूत होयबाक आवश्यकता अछि। प्रभु यीशु मसीहके ज्ञान की अछि? एकटा प्रश्न उठि कऽ आयल, एक गोटे पुछलनि, प्रभु यीशु मसीहके ज्ञान की अछि? ई प्रश्न प्रभुक एकटा महान दासक लग सेहो पहुँचल छल। मुदा ओ एहि तरह कहलनि कि हुनक महिमामे जे केओ जियैत छथि ओ प्रभु यीशु मसीहके ज्ञानके मानैत छथि। दोसर गपमे जे सर्वसाधारण उत्तर अछि अहूँके लेल वा हमरो लेल कि प्रभु यीशु मसीहके ज्ञान पवित्र पोथी बाइबिल अछि। जब अहाँ पवित्र पोथी बाइबिलके अध्ययन कऽ रहलहुँ हेँ तऽ अहाँ प्रभु यीशु मसीहके ज्ञानके अपन जिनगीमे ग्रहण कऽ रहलहुँ हेँ। एकर मतलब इएह भेलैक कि परमेश्वरक महान ज्ञान पवित्र पोथी बाइबिलमे संग्रहित अछि आ पवित्र पोथीके पढ़ि कऽ आइ ओतऽके सिखा कऽ अहाँ प्रभुके सेवा कऽ सकलहुँ हेँ। प्रभुक महान आदेश अर्थात प्रभु यीशु मसीहके महान आदेश जे पवित्र पोथी बाइबिलमे संग्रहित अछि तकरा अहाँ व्यक्तिगत रूपे अपन जिनगीसँ अपन भाय बन्धुके ऊपर प्रकाशित कऽ रहलहुँ हेँ आ प्रभुक वचनक इजोतके हुनका सभक ऊपर दऽ रहलहुँ हेँ। यह काज अगुआक अछि, यह काज कलीसियाके करबाक अछि। एहि बातके व्यक्तिगत रूपमे संत पौलुस युवा तिमुथियुसके सिखा रहल छथिन। हमरो सबके यह गप सिखबाक अछि, यह बात बुझबाक अछि, यह बात जनबाक अछि। पहिल तिमुथियुसक पोथी 4 अध्याय के 14 पद। ओहि वरदानसँ जे अहाँके भेटल अछि आर भविष्यवाणीक द्वारा धर्म वृद्धक हाथ राखैत कालमे अहाँक भेटल छल निश्चित नहि रहब। एहि बातक हमरा लोकनि पहिल तिमुथियुसक पोथी 4 अध्याय के 14 पदमे देखैत छी। हमरा संगे देखियौ एक बेर आओर एहि पदके। ओहि वरदानसँ जे अहाँक भेटल अछि और भविष्यवाणीक द्वारा धर्म वृद्धक हाथ राखैत कालमे अहाँक भेटल छल निश्चित नहि रहब। प्रभुक आत्मा सब विश्वासीके किछु ने किछु देबाक इच्छा राखैत छथि। तिमुथियुसके सेहो एकटा वरदान भेटल रहनि, तकर प्रयोग हुनका करबाक छनि। ओ कहै छथिन कि जे वरदान अहाँके भेटल अछि तकर अहाँ प्रयोग करियौ आ ई बात भविष्यवाणीके द्वारा मिलैत अछि। अहाँके तऽ कलीसियाके ऊपर ध्यान रखबाक अछि कि कलीसिया अहाँके बढ़ि रहल अछि कि नहि। एकर मतलब कि जतेक लोक कलीसियामे आबैत छथि हुनक आत्मिक जिनगी दिन ब दिन मजबूत भेल जा रहल छनि कि नहि। जँ अहाँ कलीसियाके पदाधिकारी थिकहुँ हेँ, जँ अहाँ कलीसियाके अगुआ थिकहुँ हेँ, जँ अहाँ कलीसियामे सेवक थिकहुँ हेँ, जँ अहाँ कलीसियामे अध्यक्ष थिकहुँ हेँ, जँ अहाँ कलीसियामे उप धर्म सेवक थिकहुँ हेँ, अहाँ केओ किएक नहि रहू, अहाँके ई काज अछि जे अहाँ देखियौक कि कलीसियाके लोक प्रभुक धार्मिकतामे, यीशुक धार्मिकतामे आगाँ बढ़ि रहल छथि कि नहि। एहि बातक व्यक्तिगत रूपे संत पौलुस युवा तिमुथियुसके सिखा रहल छथि। प्रभुक सेवामे बड नीक जकाँ अपना हाथके बढ़ेबाक अछि आ सब सेवकके प्रभुक वचनक पालन करबाक अछि। आ यैह बात सब ठाम विश्वास योग्य रहबाक अछि। ओ अपन बातक बड स्पष्ट कऽ रहल छथि, लजा नहि रहल छथि। प्रभुक सेवा करऽ मे अर्थपूर्ण रहबाक अछि, व्यर्थ नहि रहबाक अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख सकैत छी पहिल तिमुथियुसक पोथी 4 अध्याय तकर 15 पद मे। ओहि बातक सोचैत रहू आर ओहिमे अपन ध्यानके लगौने रहू जाहिसँ अहाँक उन्नति सब गोटे पर प्रकट हुएक। अपन और अपन उद्देश्यक चौकसी करू। एहिठाम संत पौलुस युवा तिमुथियुसके स्पष्ट आदेश दऽ रहल छथि कि अहाँके अपन उद्देश्य और अहाँके अपन काज जे प्रभु अहाँके जिनगीमे प्रकट कयने छथि तकरा अहाँ प्रकट करियौक आ एहि उद्देश्यके प्रति अहाँ चौकस सेहो रहियौक। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ पहिल तिमुथियुसक पोथी 4 अध्याय आ तकर 15 पदमे। संत पौलुस बता रहल छथि कि प्रभु जे अहाँके चुनने छथि अपन सेवाके लेल अहाँ रोज रोज विश्लेषण कऽ कऽ देखियौक कि अहाँ प्रभुके सेवामे नीक मोनसँ लागल छी कि नहि, अहाँके वरदान भेटल अछि कि नहि। जँ अहाँके वरदान भेटल अछि तऽ ओहि वरदानक उपयोग अहाँ प्रभुके सेवार्थ कऽ रहलहुँ हेँ कि नहि। बड गम्भीर बात अछि सेवा, कोनो धियापुताके खेल नहि अछि। एहि सब बातक ऊपर मनन आओर ध्यान करबाक अछि। अपन ध्यानमे बड कुशल आओर अपन ध्यानमे बड नीक बनबाक अछि। सेवकक लेल वचनक अध्ययन करनाइ अति अति आवश्यक बात अछि। एहिसँ बढ़िकऽ आर दोसर कोनो बात अछि नहि। एहिमे कोनो महान बात नहि जँ अहाँ प्रभुक सेवक छी आ प्रभुक वचनक नीक बजनिहार छी। अपना आपके अहाँ प्रभुके चरणमे दऽ दियौक, अहाँ नीक बजनिहार भऽ जायब। अर्थात प्रभु यीशु मसीहके वचनके नीक बजनिहार प्रभु अहाँके बना देताह। अपना आपके वचनके लेल दऽ दियौक। यैह भाव एकटा सेवकके हृदयमे रहबाक आवश्यकता अछि। एहि बातक एहि गूढ़ तथ्यके युवा तिमुथीके संत पौलुस बता रहल छथिन। प्रभुमे बड आनन्ददायक बात अछि। प्रभुमे बड शान्तिदायक बात अछि। प्रभु यीशु मसीहमे सम्पूर्ण मनुख जातिके उद्धारक बात अछि। यैह बात अहाँके प्रकट करबाक अछि जँ अहाँ प्रभुक सेवक थिकहुँ हेँ। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ हमर विदा होइके बेरा भऽ रहल अछि। विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।